गे आई कते लेट भ गेलै सामा खेला में। जाय छी रोमोल वाली भौजी के बजाब। गे my गे आई उहो नै एली कसलिया बहिन। जाय छी देखै छी की भेलै ओकरा। गे दैया गे हमरा जे एक रति लेट भ जाउ त सब कोई ने अपना अपनी के घर में रहते घुसल। आ रश्मियो के एलिया कहिया देख त अभी तक नहीं देखै छी घर जो। गे बहिन गे दैया गे कते दिन पर अपना सब भेंट भेलै ह गए। हम त कहै छलियै गे गंगा गंगा भेंट आ बहिन बहिन नहीं भेल। गे रश्मि बहिन गे केना छै? गे बड़ नीक छी गे। तोरे पैरा तकै छलियो सामा खेलला। खाना बनेब त हमरो लेट भेल। गे रमोल वाले भौजी कहाँ रे गेलै? किया नै अनलियै सामा खेल लगे? गे ओकरा भैया नहीं छोड़े है बुझले। भैया नहीं छोड़े छै कि तू ही नै अनलही? तू जो हम केला नहीं अनबे। हम अपने कते साल पर एलियै नैहरा में सामा खेल गे। तो चल ना रमोल वाली नहीं तो ठुमका के लगे तो जो तू हम नहीं जेब। ए ए चल के बहिन चल। हमरा नहीं जो के रमोल वाली के पता नहीं मन नहीं लगतो खेलला। ठुमका लगा अपना सब ना सब चल ना। जिद नहीं करे कहै छी हम जाय चल। गे रमोल वाली एतो कि नहीं एतो? दूर जो गीत गा गेते गे रमोल वाली गीत गेबो रमोल वाली एतो तब ना मजा आतो। ठुमका नाचा में बुझबे कर साल में एक बेर तो रमोल वाली निकलै छौ। नहीं बुझले चलबो करा गीतो गा त गीत सुनते त कहीं ओकरा मन डोल जेतै। चल सुनाबै छियो चलते। आसिरी रे जनकपुर में लाग गेल हटिया, लाग गेलै पान के दुकान हे। आसे हो पाना खयला न भैया से अपन भैया रंगी लेल बाती सो मुख दांत हे। श्री रे जनकपुर में लाग गेलै हटिया, लाग गेलै पान के दुकान हे। हो पाना खाएला न भैया से अपन भैया रंगी लाल बढ़िया से जाइए सवेरे खेल के चलिए। ये मम्मी जाए छी त चेका जाता सोला हो सिंह हसिए रा बसिए पूछे कनिया भऊ। या तू सब चले ले बउआ। चल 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 चलो चल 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 ना चल चल बढ़िया से जल्दी कर। वृंदावन खसलो गए निक से रखने गए वृंदावन बढ़िया से रख। हसिए रा बसिए पूछे कनिया भऊ जो कहाँ मारंगल बालम दात हे। अरे हमें न पतिए वो बालम तोरो मीठी बोलिया कहाँ मारंगल स्वामी दात हे। ये रमोल वाली घर चले लो जो न बचा न के चाची के जो न। ये रमोल वाली चाची, ये रमोल वाली चाची। ये दीदी नहीं सुनो सो तू ही अपने हल्ला कर ले। गे नहीं कहलियो की हम नहीं कहलियो हमर भाई नहीं छोड़े है त तोरा बुझाइत रहो की से ई हम बदमाश ही बोलू। तू अपने से जा कही नी के मन नहीं छो बजबो के रमोल वाली के तोरा फिर हमरे दोस्त दे तू। चल चल देखे छी। है रमोल वाली भौजी ये गेट खोलू ना। घरे में कोबरे में घुसल रहब कि निकलब सामा खेलला? गे हमर भाई छोड़ते तब न खोलतौ। कहै छौ तोरा बुझबे नहीं करै। एकरा त एना रहै छै भाई भौजी के तो डाह पड़ै छौ जरनिया। गे my गे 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 फेर हमरा अच्छा खोलबा ले देखै छियौ कते। तू केना आयल सामा खेल? उ नहीं खेलते सामा जा के कही न रमल वाली। गे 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 सच्चे में नहीं बजै हो गे। तोरा बुझे हमे न उठी नहीं छी गे गे तब किछु के जो विश्वास होइया। रमल वाली, रमल वाली के बजलो गई अबे हो अबे हो आबे छोरो मल के एते हल्ला करही गे त यहाँ गेट ढक ढक बेছি चरवा घरे में तैयो देख ली छी एक बेरी। वाह ओले गे तखन से हल्ला कर छलो कत घुसल छल कोबर घर में? की कहू दीदी हमर जे चरवा एक नंबर के है घर से नहीं निकल दे है कल के नहीं कतू जाइला। आगे भाई के समझाबै नहीं छी कथी कहियो। हम तो दोनों तरफ से जाइ छी गे। एक साल में एलियै नैहरा से भौजाई साथे मिलकर सामा चकेवा खेल। गे रमोल वाली पौरका त केहन तू सामा खेल ठुमका लगा लगा कर नचले। ऐसा नखरा देखबै छे तू हमरा? हैं ये दीदी अहाँ त जानते छी हमर उ चढ़वा केहन है। पोरका नहीं रहे चलि गेल रहे बाहर तो मन से खेलली कूदली। एमकी तो साफ साफ मना कर दिल कि घर से बाहर जाएला। हे मन तो हमरो है खेल के। एना करू ना दीदी, बाहर नहीं जा सकै छी ने, अपना घर अकेला नहीं खेल सकै छी, हमरे छत पर खेलू ने एमकी सामा। गे कौशल्या तो बहुत गेलू, चल ना छत पर, तोरे छत पर खेल ले। गे गे छत पर खेला करे तो अपना छत पर नहीं खेल लेती हैं। मने वहां ना खाली बनबे, बाहर के बात कुछ और है। बाहर में कथी मजा मिली हो कथी के तोरा बाहर में? गे माय गे गे 10 आदमी देखती है सुनती है, साड़ी पहिन के नुआ पहिन के आयल छै देखबला। गे कौशल्या गे देखी न रमोल वाली के मन उदास भ गेलो, चल ना गे खेल ले ना गे छते पर कथी हेतो। अच्छा चल कहै छी त छत पर खेले चल, मन खुश हो न? चल दीदी चल। बिंदो बन खसत हो बाप। दीदी अहाँ सब कनी रुकू, हमहूँ सामान लऽ कऽ अबै छी तब खेलब। देखै छी बड़ खुश भऽ कऽ गेलै, ओकरासँ बढ़िआँ नहि ठुमका लगेलियै तऽ देखियौ हमर ना। ए गाय रमोल वाली कते खुश भऽ गेलियै, आइ तऽ सामा में मजा एतै, धूम मचतै धूम। सब धूम लऽ कऽ चलि जइयै अपना। लैये जेबै कि खोइचा में बान्हि कऽ जरनिया हाथ जेकरा पड़ै आ मुँह जे टेढ़ करैया या मुँह टेढ़ भऽ जेतौ। शिवाज हमरा हमरा मन नहि झरको बुझली, भौजी से जरै छै। गे हम कैला जरब? सब चीज तऽ भऽ गेलै, तेल के डिब्बा धऽ लै छी। चलू दीदी। चल ए आइ घरे में नटंकी होइ छै छते पर। थम आइ आबऽ दे राजा जी के, तकर बाद तोरा मारि नहि खुएलियै थुरैया नहि लगलियौ तब तक हमर मन शांत नहीं हेतौ। रुक थम। अबै जाउ सब गोरा एहिठाम। कहाँ छ बौआ? छ आउ दीदी एहिठाम धरू। दीदी यहाँ आउ। आबै छियौ रमोल वाली तोरे बगल में बैसै छै। आउ। तू पछुआ गेल छले हँ? ध्यान रहे तब न। दीदी बड़का गिथरनी तऽ अहीं छी, उठैयौ हौ दीदी दुनू बहिनी हौ न एहि पर बैसब। पावर आबि गेलो रमोल वाली तोरा। ये घर से निकलते पूरा फुल पावर में छै। भरि दिन कनाइ छल मने मने कते या सामा नहीं खेलली साल भर के दिन में, भाई लागी गईली नहीं नचली नहीं। हाँ तब की केली रमोल वाली तो बड़ चहक रहल छै। दीदी भरि दिन मने मने कनी छलियै क्या दैया गे सामा में सामाला गीत नहीं गाय भाईला नाचब नहीं फार नहीं भरब तो सामा की खेलब। आप तो मजा आते रमोल वाली। ई केना ना मुंह केने छो गे? बाप रे देखी कथी बोलो तोरा गे? दीदी कहाँ कुछ गए हम तो देखे छी हम जे मजा आता है डांस कर तोरा। एगो गीत शुरू कर, शुरू कर दीदी, शुरू कर। गीत शुरू करियो? हाँ गो न पछाड़ी से तो हम गएबे देब। गाओ दीदी गाओ। गे माई कौने भैया लौता लर झालर, कौने भैया लौता पटोर, गे माई कौने भैया लौता झिली मिली के चुआ, कौने भैया कामिल से नूर, गे माई बड़का भैया लौता आलर झालर, छोटका भैया लौता पटोर, आगे माई लाल भैया लौता झिली मिली से चुआ, पटोर गे माई कोने बहिन पहिरत झिली मिली के चुआ कोने भैज कामिल से नूर गे माई कौशल्या बहिन पहिरथिया लारी झालर रश्मि बहिन पहिरत पटोर गे माई छोटकी बहिन पहिरत झिली मिली के चुआ रमल वाली भौजी कामिल से नूर आगे माई रमल वाली भौजी झालाकट से नूर गे माई बेलाउ। हाँ गे रश्मि दीदी अते जोर जोर से जे एकर नाम ले छी से एकर घर वाला सुनते तो थुर देता तो बुझली। आ हमर नाम लेबो नहीं केले ले लियो वो तोहर नाम कौशल्या बहिनो गे रस से रस से हमर नाम ले छे बेसी जोर से एकर नाम ले लियो तोहर नाम रसे रसे ले लियो त नै तो मुँह फाड़ का कहू दीदी की लियो न कौशल्या दीदी के नाम की भ गेलै आ एकर नाम लेबै त की हेतै से कहत। आया चाची सब गीत गाब के अपन भाई के नाम ले हमर भाई के नाम के लेते। ये दीदी ठीके कहिए ई बौआ सब। आ नहीं नहीं हम तखन से कोनो खराब कहै छी हमहू तो सेहे बात कहलिए त हमरा बात पर ध्यान के दे गे भौजी त एना कर न तेकर भाई के नाम की छै कथी नाम है ढोलू मोलू बटुक ढोलू मोलू शुरू करू। गे माई कोने भैया लौता लर झालर कोने भैया लौता पटोर गे माई कोने भैया लौता झिली मिली के चुआ कोने भैया कामिल से नूर गे माई बड़का भैया लौता। आ दीदी अब सबके भाई के नाम भ गेलै अब समा फेर करू आ चुगला के झरकाउ। ठीक ठीक रख न बीच में। अच्छा वृंदावन तो रखे पड़े दीपो धराय छै ना दीपो धरबै। शाम चको अबिहा हे जोतला खेत में बसिहा हे सब रंग पटिया हो छलिहा हे वही पटिया पर कयो जना छोटे बड़े नवो जना नवो जना नवो जना के खरे पूरी हमरा भैया के सोने छुरी आगे निमुचिया सामा खेलो गोट चारे सामा बदलियो लो धान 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 छ भैया कोठी धान छ चुगला कोठी घुसा छ भैया मुख पान छ चुगला मुख दादरी चुगला लगन बिता का गेलै ससुरारी में पाकल पाकल दारी में ना चुगला लगन बिता का गेलै ससुरारी में पाकल पाकल दारी में ना चुगला कहिया गीत उ वाला नहीं होया रे चुगला अकबैन रे चुगला बकबैन चुगला से खसे नहीं छक पाए। जब तक हमर बाबा बैठे कर में कचहरी में दौर में दरबार में पर में पंचायती में तब जाकर चुगला चुगली करे रे चुगला अकबैन रे चुगला बकबैन चुगला से खसे नहीं छक पाए। जब तक हमर भैया बैठे कर में कचहरी में दौर में दरबार में पर में पंचायती में पास में पड़ोस में तब जाकर चुगला चुगली करे। आ चुगला के मुंह नहीं झरकाबे झरकाबे की के झरका दे ना मुंह गे काजर कर दही बढ़िया के। हां वाह चुगला के गीत अभी ना मैक्स गादल की चुगला गेलै कोबर घर सखी सब ढल दल कनुआ भार चुगला दांत बिदोर ने गिर पाकल पाकल दारी में ना चुगला गल पाकल गेल गोर थारी में पाकल पाकल दारी में ना। भाभी बड़ लेट से खाई छी की बात? कथी खाओ खाना पीना नौटंकी चले छै आब घर में, आब घरे में नौटंकी देख बाहर नहीं जाए पड़त। अहाँ के हम बात नहीं बुझली भाभी। ए अहाँ बात नहीं बुझलियै? चलू आँखे से देख लेब अहाँ। में आग लागल कोई न मुझावे रे हमारो से बड़का भैया दौड़ दौड़ सजावे रे। देखो अपना आँख से कथी करे से हमर बाप पर तो विश्वास नहीं भेल, आब देखब तो विश्वास करब न। सब गोटा दुन सुतल पड़ल बैसल अछि। 7 किलो सेब अनलहुँ, चैन से बैस कऽ खायब। 7 किलो में 6 किलो खेलहुँ, 1 किलो बाकी अछि। कखन खायब आ कखन सुतब कहू अहाँ अपने? उचित वाला बात बुझाइया? कमल वाली रमल वाली सामा खेले है। सामा खेली रे? पूरा दुनिया के लोग अखन सुतल है, एते रात में का सामा खेला गया टाइम ही। अरे भाई हम कहै छलियै फटकिए में खेलब तो तोरे घर वाली कहलको हमरे छत पर खेले लागे। ए माने सब नौटंकी के मलकाइन ई है। है का ई न है का है रमल वाली कैला तू एकरा फिर डटे छ? सामा भाई बहिन के त्योहार होइए एकरा। रश्मि भाई बहन के त्योहार हो। चल चल थोड़ा नीचा हम बस चल चल रे की करै छै रे? रात में झगड़ा तो सब क्या करै छै? हम झगड़ा करै छियै? भौजी तो कहियो उनका खाए में समस्या होई, रात बिरात हल्ला करी त। ए एकरे बात पतियाई छै, चल घर चल। चल मार लगला बहुते दिन भऽ गेलै। कनिया खेला सामा तो सब। गेरमल वाली कते नीक छौ तोहर भैंसुर गे। हमरो नीके छलैया, भौजाई के बात बेसी करी ही। भौजाई खाई हो तते ओकरा खाना पर कंट्रोल कर न। सबसे बढ़िया बड़का भैया। हाँ तो आब तो बड़ा बड़का भैया है कोनो। हे अहाँ सब देखलिए सामा में की हंगामा? ई सामा पर्व अपन संस्कृति के बहुत बड़का पर्व छै। की कहै छै साल भर में एकटा सामा आबै छै आ जाहि घर में बहिन नहीं है ओहि घर में जाकर देखियौ, अरे उ बहिन आ उ भाई भाग्यशाली छै कि सामा खेलऽके मौका भेटै छै। ताहि दुआरे अपन संस्कृति अपन संस्कार नहीं भूलऽके चाही। बिल्कुल बिल्कुल ठीक कहला। ई जे सामा छै से भाई बहिन के अटूट प्रेम के कहानी छै। तो सब गोटा सामा खेलू आ हे सामा खेलते खेलते हमरा सबके देखनाइ नहीं बिसरू। चैनल के सब्सक्राइब करू आ व्यूज बढ़ाऊ। की रमल वाली? आ जहिना सब दिन हमरा सबके आशीर्वाद दैत एलियै तहिना हमेशा दैत रहू। आ रमल वाली एक बेर ठुमका लगबही ना तही बात पर। आ तू लगा न गे। ठीक छै, बाय बाय, प्रणाम।